दोसर के फोटो खींच कहियो हम अपने खींच देलियै। एक दिन हमरो के घीच देलियो। दोसर के फोटो खींचै छियै, पैसा आय छै तब ने खा पी के मोट छी। तोरा आर के फोटो खींचला से क्या टका देबी? आँय केना घर वाले सबके पैसा ले, दिमाग तऽ साफे हबे करै छै केना, एना करै छै केना, एना कते लोभ केलकै यौ। ए सुनो हमरा दादू नहीं हम पेन्है छी ताबे। ए कैमरा में भीड़ होय हे और जंगल में देखो ना। हां जंगल में नीक एकदम हरियाली बैकग्राउंड रहते, ओइ फोटो खींच दे हमरा। खूब मस्ती लगतै, महा नीक लगतै। चल बेसी कला से नहीं रहबो हम। ए भरि दिन एंजॉय बियाह करबै। के सटा छै 4 बजे। भार में गेल बियाह के सट्टा, नहीं जाय पड़े बियाह के कैंसिल। कब अपन बियाह बहू घुमाबै छी। कैंसिल, बियाह कैंसिल। चलो बियाह कैंसिल थोड़े से कहना से हेतै बियाह कैंसिल। बियाह कैंसिल। चलो ये बियाह हम जेबै 2 पैसा कमेबो करबै। आ ई कतऽ बलो से लए जाइ छै? एकटा बात कहू तऽ अहाँ आरके आब छै फोटो खींचै वाला समय। तऽ हमरा आरके कथी लगै छी 80 बरस के बुढ़िया? आँय अभी भखर तक गाम हीरोइनी बनै छी आ बुढ़िया बना देली हमरा। तो फोटो खींचा के ककरा देखेबी? हमरे ना। नहीं हमरा लागी कि तू एकदम ऐश्वर्या राय छी। I love you भेलो। I love you two. अहाँ कनी बात बुझू ना। हम नहीं बुझबै। चलो हमरा ई कैमरा नहीं तो दादू पेन्है लए ताबे, हम अपने फोटो घीच लेबै। ले हिठ ने थोड़ा रह एकटा। नहीं वो नहीं चलो। आय हमे जंगल वाला एकदम निमन निमन फोटो खींच देब। चल दिल रे खोल के कपाड़ फोटो खींच देब, दिल खोल के। कपाड़ जरनी से केन गेलिए फोटो खींचा के की करती? ककरा देखेबै फोटो? ये अपने देखबै, फेसबुक में धरबै, रील्स में धरबै। चलू ना अहाँ तो तब अहाँ बुझबै। इंटरनेट के दुनिया चले ले ये इंटरनेट के। ले एठना खड़ा रह, फोटो घिचबै अपना तऽ। एना खड़ा रहने एकटा खींच दै छियै। एने माथा जंगल छै, नहीं देखै छी एते पछाड़ी में। ना ओ तऽ चलू ने ओहि गाछ लग। अबे हम खींचेबै, खींच लू, हम बैकग्राउंड खींच लू। चल खींच ले रेडी 1 2 कहबो। हां तब हलू रेडी 1 2 3। हमरो एगो घीच दिल देलियै। खोल के नीक से खींच ली ना। दिल खोल के एके बेर तोरा रील में जमा होइ छै तब फोटो देखब। चल हमरो घीच दू। एकटा डांस करियो तऽ। हमरा नहीं है डांस कर। हाँ ओहिना ओहिना करने रह। घीच दू तऽ। 1 2 3। ए जंगल में घुसबै, रौदा में नहीं निकला। चल चल रौदा है घुस के। छौड़ी छहर खींचै छै, छौड़ा सब खींचै छै। आ ई मंगनी में रोजी रोटी मारि कऽ ई दुनू टा। ताहि दुआरे देखै छियै लबका साड़ी पिन्ह के आयल छियै फोटो घिचबै लए। चलू ना। कने सुनू ना, एकटा कोइ हेतै ने ओना जंगल में। हां तऽ अपना आरके तीनू गोरा खींचेबै। हां चलू ने। केना के खींचेबै से बुझि नहि छियै? केना के खिचेबै? एनिये लग में ने खींचियौ, एनिये हमरा मुँह लग मुँह दियौ ने। हाँ ओ नहीं खींचै छै, समझो ओना के कने खींचबै काज। ओतऽ नहि खींचो, जंगल में खींचबै। चलू जंगल में ना केहन इतना बैकग्राउंड बैकग्राउंड बुझै तब नहीं। हमरो के नहीं बुझै छै। चलू कोन में चलू। ओन्नी हम बैकग्राउंड देखै छी नी केमनी नहीं। बैकग्राउंड माने होइ छै अहाँ के फोटो के पछाड़ी में बढ़िया सीन। ई हरियर ओ तऽ हम सीन बुझैयै, लेकिन ओहन चोरी में देखै कते बड़का गाछी सब, कते बड़का बड़का आइ में खींचबै। चल ना तोरा आरके मलकै के समय मिलल छौ। तऽ सब दिना अहाँ रहै छियै ये फोटो घिचबै। एगो गीत गाबि दियौ ना। साड़ी के फल से दिल का चिकिया। रुको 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 रुको, हाँ जी। शुरू से शुरू से शुरू से करू, शुरू से। साड़ी के फल से दिल का चिकिया रे, कभी छोड़ दिया दिल कभी तोड़ दिया रे। ये, तोड़ दिया ऐसे, नहीं। तो साड़ी के फल से कभी मैच किया रे, हाँ। कभी छोड़ दिया दिल कभी कैच किया रे। से कही खींच लियै, एकरा कैच कर ना। खींच लियै। आ घींचे ले कहने रही। हाँ, अते निमन मूड में हम गाना गाबै लगे खींचने चाहिए। गाना गाबै छलियै तऽ घींचे ले कहै छै तहन हम तऽ कहलियै ओहिना रिलैक्स करै छी। ई अपने नाचऽ लगै तऽ के घिचतै? देखू अहाँ मूड में नहीं रहू, मूड में रहबै हम। अहाँ खाली कैमरा एनी टाइम खोलने रहू, एनी टाइम हमरा पर फोकस। हाँ तऽ से कहबही तब की। हाँ चल देखियौ चलू ओहि गाछी लग। ओतऽ देखै ई छोड़ा छोड़ी सब छै, ओहो सब घुरैये लए आयल छै। ओतऽ देखै छियै फोटोग्राफर आबै छै ओतऽ जते लोक सब फोटो खिचाय लए। हम अपनो घुमै लए गेल छियै, घुरै लए गेल छियै, ओ यादगारो भए जेतै और फोटो खिचाय सबसे नीक रहतै, रहतै ने? बेस्ट रहतै। आबऽ दिन बड़ी दूर में छै। कैमरा वाला हो, ओ कैमरा वाला। हाँ अतः आबऽ तऽ। हमरा दुनू के एगो फोटो खींच ने ता। एकटा फोटो के 40 टका, दू आदमी के 80 टका लगत हजे। एक दू आदमी जे देखिए ना फोटो खींचबे ना। आज कैमरा बंद है, बाय बाय। चल ए ने कुछ कमाइयो भए जेतै। नहीं नहीं दोस्त, आज कैमरा बंद है, चल। ए के छी यौ? फुल एंजॉय एवरीवन। चल इनका इंग्लिश कनिया कमाइयो भए जेतै, कनिया नाश्ता पानि करबै, खैचा ने दे भर करके छड़ा छड़ी जे तुरंत पैसा देतै। नहीं चल। ओ हो कैमरा वाला हमरा फोटो खींच दे ना। पैसा 80 टका लगतो दुनू गोड़ा के। हां देबै। जे बाबा हम रोक दो, हमरो खींच दे ने एक एक पर। अहाँ के अगाड़ी चलू तब बुझलिए। आज कैमरा बंद है क्या? चल नहीं जेतै। आज जा क्यों नहीं लगा जा रहल छै? बड़ी अथी आदमी छै यार। के छी? देखियो हजूर, हम जे छै से कैमरा के दिया तिया के फोटो तोटो खींचै छी, एकरा आर ला टाइम नहि दै छियै। आइ जे छै से घरे से ई सब जे छै से फुल एंजॉय करे ले एंजॉय केने गेलियै आ फोटो हम खींचते तबाह भए गेल। कहलियै अहाँ से 2 पैसा भाइयो जेतै से बात। चलू ना। ए कैमरा वाला भैया, ओ कैमरा वाला भैया कने सुनो ना। कैमरा बंद है के? आज कैमरा बंद है के जर गेल है कैमरा। आप एंजॉय करू। कहलिए दुनू गोटा गेलिए जंगल में घूमे ला, दिया कॉल भ जेते, फोटो खिंचा लेबै, साथ में रखबै त क्यों नहीं लगा चलि गेलै। हम छोड़ू नहीं खींचा, चलू। कतऽ घर है अहाँ के? जी हमर घर निर्मली है। निर्मली घर है। अहाँ के नाम कथी है? शांति। अहाँ के? पार्वती। बाय बाय, फेरो मिलम दोस्त, बाय बाय। ये कैमरा के फोकस करू जल्दी जल्दी। कैमरा पकड़ू हम। ए रुकू, ए एके बेरा बाजी के करबो ना, एकरा कह दे ना। का देखेला ऐसे हंस के? हां बढ़िया रोल, बढ़िया। जान लेबो का बरबा कोरा में कास के। देखना कोरा में कैला कसै छी के? ओए कैला बान्है छी कोरा में के? वीडियो खराब भए गेलौ। वीडियो खराब कर देली ना, कर देली ना। त कोरा में कैला अना के पकड़ै छी भर पर? अरे छोड़ दे, छोड़ दे, दोसर गीत पहिले वीडियो बनाइ छी ना। त अना के पकड़ के दोसर गीत पर, दोसर गीत पहिले ई खराब भए गेलौ। दोसर गीत त बना ले, अना के नहीं पकड़ी है। दोसर गीत पहिले ने। आ कोन दोसर गीत पहिले? ओकरा कथि ले धोखबै छै यार, हम छोड़ दे चल पकड़ो कैला त? त पकड़तै ने, हम कैमरा ला के चल जाऊ। अरे ले दोसर रा शांत रहने, बेराबादी के खींच दे। लो अहाँ गीत गाओ, हम गीत बिसरा गेली। हम गाबो? हमरो बाजी में गावे पड़त। दिल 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 दिल। ए ओन गान गाउ छी। तो रुको, एगो गान हमरा याद पड़ल, हम गान कर छी। लू बना दे। ले ने जल्दी कर ना। कर छै? हां रेडी? हां एक्शन। घाम लागता ए राजा, घाम लागता, तू त बहरा में करेला आराम, बैसाख में हमरा घाम लागता। बाहर में हम आराम करबे ते तोरा बाहर में केना के घाम लगतो? जुलूम आदमी छै। गीत गाबै छै गीत। एक गीत छै। हां जखन गीत गाबै त मारबे सब वीडियो बिगाड़ दी बर्बाद त मर नहीं एलै ये बड़ी टोन छी एलो। बाप रे अखनी जेना लगै छै कि हेमा मालिनी जा लगै छै। ले फोटो खींच दे। लू ले हेलो कनी लचक मार, लचक। कैमरा छीन के भाग जेबो। ला कैमरा। अरे ले आ तोहर पाली भेलो। ओकरा फोटो खिचबी? ले आ तोहर पाली। हम नहीं खिचबा। नाटक लू रहो, नाटक हमरा संग के गावे के। हम नहीं नाचै छी, तोहर देखा लटकी नहीं बनै छी। तो जो ना हम खिचबी छी ना। एक बेरा खींचल है त हम गाबै छियै। ला हमर कैमरा ला, हम जाइ छियै। ए रहू ना। हमरा ला, हमरा नहीं होय के छोड़ू। अरे ले दोसर गीत पे दही आ तू जे ना सीख ना। हमरा नहीं है छै, हम नहीं नाचबे। अगर देखा फुल एंजॉय कहली करबै, आ फुल एंजॉय नहीं करबी हम चल। हमरा फोटो खींच दे। हम गीत गाबै छी, हम नाचबा दे। रुकू, हम चप्पल खोल छी। लू की सब करे भी है मोटकी सब। एमा कर हम छी के एक्शन रेडी छी? रेडी 1 2 3 एक्शन। गोरे गोरे मुखरे पर काला काला चश्मा, गोरे गोरे मुखरे पर काला काला चश्मा। अब से कर नहीं आबी ये हम तोबा खुदा करे, देखा न करिश्मा, देखा न करिश्मा, गोरे गोरे मुखरे पर काला काला चश्मा। चश्मा मंगा दो ना एक बेर दे ओकरो। कैला मुँह झरका दे, हम कन चश्मा दै छियै अपन। एक बेर दिए ने मात्रे। कैला क्लास हम अपन भाई के जेब में से चोरा कर ले चश्मा। हमरा झगड़ा नहीं करब ये दून एक रात। यार जो मर्दवा के बोला के लागत। कथि कथि आयल हे, हे देखो हाथी है, ये हाथी ले ले। कारी भए गेलियै तोरा आरके खींचैत खींचैत। आब चलू घर चलू। फोटो बाकी है, चलू एने फोटो खींचू। प्राणी करी दुनू घर केना करे के करे देखियौ तऽ घर वाला पर पसीना से पानि पानि भऽ गेल छै आ तैयो दुनूटा नहि छोड़ै छै ओकरा। लगै छै जेना पहली बार कुछो देखने छै, जेना दुनिया में पहली बार आयल छै कुछो देखने छै। भरखर जेना भरखर के 16 वर्ष के छोरा छोरी नहि रहै छै, घर वाला पर कनिको दया माया नहि छै। अपने टा खाली डांस करि करि के धागा वीडियो बनबै छै आ घर वाला के पसीना चुप चुप के घर वाला पसीना चुप चुप के पोछने फिरे तैयो नहि लतियै छै। बाप रे देखै छै बेचारा के हाल गो, कते निर्दय छै ओकर मौगी सब। लगे है जिंदगी में पहले बार बुझाइ फोटो घिचबै हमरा तेहने बुझाइए। लगै छै कोई हमरा तऽ लगै छै कोई कैमरो नहि देखने हेतै। हँ ताहि दुआरे खाली कैमरे बोकने फिरे नहि छिनने फिरे छै। ओ ओकरा से लगै छै दुनू ओकरे मौगी छै। दुनू ओकरे मौगी हेबे कि दूगो दुनू मौगी भऽ गेल छै हाथी सन के मोटा, घर वाला भऽ गेल छै अथी सन चुट्टी सन के पातर, तऽ की करतै बेचारा पिसा घर वाला के खून चूस चूस के पिए देतै उड़ीस जकाँ। तो भए गेल छै हाथी जकाँ मोट आ घर वाला भए गेल छै चिक चिक पातर। या ने ये फोटो या गाड़ी में या ने देखू देखू ओतऽ नहीं तऽ खिचेबै। रुको यानी घुमाओ कैमरा लो। यो यो फोटो सुनू बैठ के खिचेबै, बैठ के। सुनू सुनू नो डिस्टर्ब। ए सुनू नो डिस्टर्ब वाली कोन कते पढ़ल लिखल जे उठू कनी बड़ा नो डिस्टर्ब नो डिस्टर्ब तखन के बात कहै छी। सारा जे छै बैटरी के लो छै। अरे बौआ रे जो तोरा आर का कहबी कि दूटा ढोल बांधने छै गार्डन में बजबा कनिके ने तोहर तोहर देखलियै ने हालत तऽ कहै छी तोरा हम। आ हालत कत कर देन छोकर हम सब। ए घर वाला छी ने कि दुश्मन तऽ नहि ने छी। ये खींचो छोड़ो का बात लू ले जो करबी कि जो खींचो छोड़ू ऐसा कनी घरो वाला पर कनी माया दया राख ने। हमरो तऽ जे चल घर वाला के लखल छियै। चलू जिंदगी में बुझा पहले बेर बुझा फोटो खींचबै छी अहाँ। जाओ नी कना पहिले गोल घुसक ना हमरा घिचा दियो पहिने। हम फोटो खींचबै त ए तोहर केटा खींचली एकर खींचली हमरा बैठे वाला भले हमरा दिसन ताक तू कहां म घिचे कैसे देखी त हमरा घिचो नहीं एकरा बहुते घिचलिए। आ फोटो तो एकोटा बाप के हुड़िया ने खींचलिए तोरी बहिनी या ओए ई बिगड़ गेल आ नहीं बिगड़ गेल। कथि बजै छी ओ नहीं ये कोन ले लो घिचो हमरा घिचो हम ओकरा ना घिचू ना हमरा घिचू ना। 1 2 3 के के खींचली एकर खींचले भले रे या हमरा खींचे कसता। ए तोहर बहुते एलो तोहर और घिचो त तोहर फोटो बैठे वाला पर खींचो बैठे हमरा घिचो हमरा तोहर फोटो आवे में बेसी सेलेक्ट नहीं भए रहल छै। हां हे तिलु करू हमर घिचो नहीं आबै तब ओकरा रुक ना लू घिचो तोरा घिचे दे ओकरो हमरा अपने घिचे घिचे सौती के मन से ले हटा कनी हंसी ने की की लगा जेना दुईटा दांत आगाँ निकल जावे ना फोटो घिचे है कल के हंसी ला दुनु दुनु गोड़े एक बेर भर पान का पकड़ के खींचाता। हां खींचा ले नहीं करबो झगड़ा या झगड़ा नहीं करबो खींचा ना बैठ के नहीं नहीं थोड़ा ला के निक लगतो कैमरा में कैमरा में देखै छी हम। अरे बाप रे बाप एगो बाबू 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 ये खींचो ना वत से बड़ा लगमा आवे चार एंगल से लेबू एकरा। देखियो कोना छै केना केना करे केहन आदमी छै घर वाला के पसीना टप टप चुबै छै एकरा तऽ कोनो घर के ने करे छै। जा डिस्टर्ब नहीं करू अखनी बढ़िया फोटो फोटो घिचै छी और घिचू लो। भैया दुनू के छियो? घर वाली घर वाला घरवाली तखनी खुआ कहले फोटो खींचे खींचे के बैटरी डाउन छै बैटरी खराब छै आदमी के लगे छै। हमर कैमरा हमर मन जाओ त से बाप रे के पसीना चुबै छै तब हमर पोछ दिउ ना रखे पोछ दिउ पसीना चुबै हम का दिल पोछ देब जाओ बोलो से करबै छी अरे तोरा आर के जो बौआ करबी की आब जान के त पड़ रुक गेल लू पसीना पोछ देली भऽ गेल लू घिच ऐसी तारा लगा पोछ दू ना तने रग लहरत अरे बाबू गो भैया हमरा दुनू के फोटो खींच देना। अल्ले चलाबो ने चल जाओ जाओ हमरा दुनू गोटे के फोटो खींच देना यादगार पल भऽ जेतै हमरा दुनू गोटे। चलू चलू अनी फोटो नहीं खींच नहीं खींच दे तो चल जाओ जाओ। केहन छै से आबो एगो फोटो के 1000 खिचेबै एक बार। हां खिचेबै 1000। हां खिचेबै ल निकाल 1000 रुपया। रुको या नहीं आवे लो 1000 जा बे मजाक के लिए जाओ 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 साचे के पास पैसा नहीं है। ए सुनू ना आयल छै ने घुमै ला दुनू गोटे बुझलियै दुनू फिवना नहीं आयल छै पैसा लऽ के आयल छियै। जाओ जाओ मजाक के लिए जाओ हमको मजाक के 1000 के नाम कहबे त पैसे नहीं रहते बजर खसा सुनो चलो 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 ये रुक रुक लगाओ कुछ रुक का ई नुआ ओढ़ का आ अमन के ये हमर नुआ पकड़ो हम अहाँ के नुआ पकड़ै छी लो लो खींच खींच। बाहरे जेना लगै छै झंडा लहराइ छै। तेरी चुनरी प्यार के उड़े आसमान से, तेरे जैसा मेरे जैसा कोई आशिक नहीं है इस जहान में। भाग लूं। हाँ ये आज देखू तो एक केहन केहन फोटो आयल तऽ घिचाब ना एक दू बार खिचेबै। एना करू ने, पिन लगल छै ने साड़ी के पर छो मार के खींचा, पिन खोलि ले हीरोइन जकाँ तब। हाँ तब हीरोइन जकाँ लगबी। अरे आ पगड़ी खोल ना। अहूँ घिचू ने ये। एक बेर एकरो चश्मा दे ना। दू ना ये एके बेर दऽ दू ना। हम नाम से फाइन देब अपन। एके बेर दही ना। अरे भाई हाँ अहिना के पड़े छै मार भेलै। हाँ हाँ लो लिअ अहाँ खोलू ये। नहीं हम एहने करबै, हम शर्ट बांधने हियै। अरे तोरी एक बेर खोल के देखी ने हीरोइन लगबी। फोटोग्राफर हम छै कि तू छोड़िए देबो हम। लो घिचू। हाँ देखी दास जेना लगै छै तू ये दाँत के छोड़ी दो। लो लो हाँ हमर आंगा ला भए गेलै आब शर्ट ला। ई एना के लटका लै छियै। ला मोटकी से कहुना के खींचेतै तऽ हीरोइन जकाँ थोड़ी लागतै। सार के हमहूँ लास्टे बटन दाबि दै छी। कौन सी ला ई रह दही ना, के लेने रहबै। अरे लिअ भेलै ना। आब जेना लगै आब नेते रह। हमरा चश्मा देल ही से देबौ। मंगा दू ना चश्मा, मंगा दू ने तब देब। एक बेर एकरो चश्मा दियौ ने। ला अहाँ बगैर चश्मे के तते नीक लगै छै। आब लगै छै हमरा भेलै। लगै छै भेलै ये देखू तऽ। रामलाल किसान के बहुरिया रे। खिचू। रेडी 1 2 3 भऽ गेलै। हाँ आब चल हे। रुक हे एगो ई वाला में एगो भूख लागि गेलै। बाद में खाएब। जान रहतै तऽ काल्हि खिना खींच देबो। चल ना एगो मात्र वीडियो बना दो गमछा नेता वाला गाना में। हमरा चश्मा वाला गाना में बना दी। लास्ट एकेटा चश्मा वाला। बेराबादी का बना लगे दुश्मन सब। पहिले एकरे बना दू। ले पहिले एकरे बना ले। लू गाना गाओ, हम बना दू। गाना गाओ गाना। कौन गीत गाबे कभी के ना। कोनो गीत गाओ ना। तेरा मेरा प्यार है कहिया पुराना। मन मन हम में मरल पड़ल गाना में। पुराना गाना बा आई बीच में। रुकू या एगो गाना याद आइल हमरा। या गया या ना के घोकता। बाप रे आइ कते मिलान छै दुनू सौतीन का। एक पान दुई टुकड़ी है। हम गाबै छी तू ना छै के ले खींच लो ले। छत पे सोया था बहनोई मैं तन्ने समझ के सो गई, राणा जी मुझको पहले समझ पहले समझ सुधरी गाना छले। ए गाना छले हम क्या नहीं गेलियै। पहिने कहि देना चाही ना। नहीं तेरी गड़गड़ाई मारि देलौ। लगाए दैया सब। उठू ना उठू ना। रुक रुक कनका एनिया बताउ ने त एत कहियो बाबू जिंदगी में गाना सुनने छी। सुनने छी गाना सुनने छी। पहिने गाना जाने मगर गाना वीडियो बना ली है मार के सोच के कर। अबा अबा लू बनाओ ले लगा घोकतान कुदिया की कुदिया हमरा दे रे। घोड़ा जकाँ नहि कुदिया नहि तऽ जंगल में बाघ आरू रहै छै लए कऽ ने भागि। हां लू यानी रेडी 1 2 3। आ घुपचुप घुपचुप आ घुपचुप घुपचुप भेलै ये। कथी कहै छी घाँच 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 ना घुपचुप घुपचुप गाना है। घुपचुप माने की है छै गाना के रिंगटोन है वो ले भेलो ना भरि तार उठाइए ना भए गेलै छोड़ि दियौ। ले चल दै छै मर्दबा के भूख से प्राण जाय दाँत ताँत सियारने लगे। आब हमरा जे छै से लापट लगै छै। चल भेट फोटो देखलियै एकोटा चलि जेबै ककरो तऽ नहि आयल तऽ कथी। अरे भाई अंगना में देखबै ने फोटो। ओए ठंडा में बैठ के देखू। चलू चलू तब जाओ। ओ my God ढेर गर्मी छै यार। बाप रे बाप फिर हमरा इंग्लिश बता होई है नहीं। What do you do ओकर मतलब नहीं होई है। तो बाप के हुड़िया है जो देखो कते होई है। देखो लास्ट गर्मी छै यार। Hi everyone, hi guys, good night, I love you. रुक ना हम सीखने छी। पर है जा चल नहीं सीखने छी काका का मुंह से सुनने छी ना। आ you shut up एते अभी चल। हमरा कहबी you shut up त हम you shut up. हां शट अप शट अप ना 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 you shut up ना। एही से चल। हां चल चलो ठंडा में बैठ के फोटो देखबे। ठीक छै ना? ले ना ए ए बोला ना अब गेले हमर कनिया रू रिलैक्स करे। ए ले तोर कनिया कथी कैमरा में चार जोरा दे त हमरो को ने घिचबे कथी? ए एकरा आर का नया नया दंपति सब जे खिचबे रही ना नहीं घिचाइल देबे एकरो। पैसा दे दे 80 टका ना कनिया सब रोक लट लट कर जगह नहीं घिचाइल कैमरा फोटो नहीं चाहिए तोर पैसा जो चल। बड़का आदमी आदमी छै यार। तो किन लगे कैमरा तो नहीं तो फोटो घिचेल। आइ आइ हम त जगह बैठल छलियै कत गेल छलियै? ये कैमरा खिचल गेल फोटो मोगी छोड़ी के। एनी आओ चल एनी आओ ना ए दियो मत लगल एकदम एने से मत लगल के कर फोटो खींच जरा। ले चल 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 गए भैंस सब गए हम जीवे की दे जी। ई बाबरी उखाड़ लो ई बाबरी लोग के कैमरा पे फोटो खिचबी का। कत बैठबै एले बैठो पहाड़ में एला ओइला चलो ना ओइला चल बा ए बात कहू एने घुमो त कैमरा में देखा छी फोटो खींचिए कोनो। ए मुंह कारी लगे छै चले ना। नहीं खींचू ना यार मुंह में ना खींचो दूर से। भाई में हमरा आई भूना में हमरा दूर से बढ़िया नहीं है तो भाई में हमरा दोनों के फोटो आबक चाही। जना लगे छै अथी रह मुंह दुसी रह। ए पखा से खींचू नी ले भाग ले चल चलो चलो। बाप रे बाप गो एते जे लाठी वाला पोज घीच देबै एते खटल रे दे बिया हम त 2500 टका लाग गेल। नहीं इहो पोज होय छै ये सुनै छियै ये शीशा है ये नीचे से ये वाला पोज घीच दू त ये चल ना तो ठहर में बैठ के तब फोटो हम नहीं सकू चला आप गोबा गो बैठो ना ये लो फोटो देखा दो हमरा पहले हमर फोटो देखा दे पहले हमर। है एके बेर देखा देबो त सबके हमारा तोहर करे छी। अत देखा फोटो रहू ना अत अत देखाय कोई देखने छी बाबूजी कैमरा। पहले ले तोरे आर के देखता अपने से। नहीं वो कहां अपने देख लो देख ले कैमरा दे देल चटाक से ने अत हम चलाब हो है की आई यार मेमोरी खाली खाली बतबै छ फोटो काहे में को ए हेते वही में त हम कोनो निकाल के फेंक देलियै या। हमर फोटो है है रुक ना हमर फोटो है देखी त देख है मेमोरी पूरा खाली है त कोनो चीज नहीं दबायल हेते त एक टाइम ने दबे त करे छलियै तते धड़फड़ धड़फड़ जे रख। हां बाऊ के दहेजुआ कैमरा है दहेजुआ कैमरा है धड़फड़ धड़फड़ में एकटा स्विच नहीं दबाय छै त फोटो एबे न करै छै। खसुआ ना फोटो का फोटो का तू रखवा वाला जान जान को जान जान को फोटो मारवानी अरे स्विच नहीं दबे